माय गे, एगो बात पूछियो। के पूछना छौ पूछी ले बेटा, लेकिन पैसा नहीं मांगिए हमरा लोग। मम्मी, आइ 2 महीना भए गेलै हमरा रिचार्ज खत्म होलै, 555 के रिचार्ज कहाँ दही? कहियो ने कि पैसा नहीं मांगना हमरा से। पैसा कहाँ मांगे छियो? रिचार्ज करबै लए कहै छी तऽ कहै छी पैसा मांगे छियो। अरे बाप रे बाप रे बाप रे, की भए गेलै पैर में? अरे सार तऽ ई कांटा गड़ि गेल छै सार के। ई तऽ अच्छा होलै कि चप्पल पिन्ह के नहि आयल रहियै, नहि तऽ सार चप्पलो मे भूर कए दैतियै। आज सार के नहि छोड़बै। ओतऽ बाल बच्चा पुआ पूरी खायल कानै छै, तू एतऽ सेंट मार के घुमै छी। हे, जो सार घर। की रे, बहुत परेशान छी, कतऽ से आ रहल छी? अरे की बतैयो यार, रात भर नींद नहीं एलै उपलका सीट में, जते गर्मी रहे की ट्रेन में। तो केकरो साथ सीट बदल लेथी। अरे वह ना प्रॉब्लम रहे, नीचा वाला सीट पर कोई रहबे न करे यार। कीड़ा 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 लिमडा दोजला स्टाइल में महीना जुगो। इस शमशान के भाषा में बात की है तूने, इतनी मेहनत तूने इस भाषा को सीखने में लगाया है, अगर उतनी मेहनत सांपों का मंत्र सीखने में लगा देता तो तेरे चारों तरफ आज सांप ही सांप होते। रे पता। हाँ दादा। तोरा मास्टर खोजने आ रहल छौ, लागे छौ मारतौ की रे? जो चौकी तोर में नुका जाइए। की मास्टर आबै छै? दादा पहिने तोही नुका जा। हमे कहिना नुकेबै रे? कहने कि मास्टर के कहने रहिए कि हमर दादा मरी गेल छै, 1 सप्ताह के छुट्टी दे। कभी कभी इंटरनेट एते स्लो चलै छै जेना कि कोनो मौगिया अपन लहरो से ससुरार आबै छै। एह, किया सर्च करे तो कखनी सुनिल ने फेरो दियो की? नहीं नहीं नहीं।